खुशी के समय छै, अपन मन के उद्गार हमर भाई रखला, ताहि के लेल अहूँके बहुत बहुत धन्यवाद। बचले बात अपने कहलिए मिथिला, तो हमहूँ मिथिले के धरती से छी और लोक के लेल एकटा परिचायक छियै। जे लोक दिल्ली जाइया गाम से तो तेरे को मेरे को बजनाइ शुरू कऽ दैया, लेकिन राधे भाई विगत 21 वर्ष से दिल्ली में रहितो अपन मातृभाषा के उत्थान के लेल काज करै छथि। तैं मिथिला के हरेक सभ्यता और हरेक संस्कृति से लगभग वाकिफ छी और अहाँ जे अपन करेज के उद्गार एहि मंच के माध्यम से रखलहुँ ताहि के लेल अहूँ के बहुत बहुत धन्यवाद दै छी। और हमर सबके मिथिला के हन कि हम कहै छियै मंच के माध्यम से कि हमर मिथिला जन जन पावन विश्व के भाग्य विधाता, हमर मिथिला जन जन पावन विश्व के भाग्य विधाता, शास्त्र पुराण उठा कर देखू पथ प्रेरक निर्माता, जय हो मिथिला भाग्य विधाता, जय हो मिथिला भाग्य विधाता। एक बेर मिथिला धाम के लेल सब गोटे मिलकर अपन भुजदंड के प्रयोग करियो और एक बेर जोर से थपड़ी बजाकर सब गोटा अपना आप के मैथिल होवा पर गर्व महसूस करी। जे नहीं बजलिए थपड़ी हम बुझब जे ओ मिथिला के नहीं छी, ओ पाकिस्तान से आयल छी। हाँ, और ई मोबाइल तो आइ काल्हि काल भऽ गेल छै, लोक कार्यक्रम से बेसी थपड़ी की बजेथिन, ओ वीडियो बनबऽ में लागल रहै छथिन। और बीच में जिनकर जिनकर मोटरसाइकिल लागल है हुनका लोकनि से आग्रह करब जे अपन मोटरसाइकिल के साइड कऽ ली और सम्हारि कऽ ठाम पर लगाओ, कियाकि नारी और गाड़ी सम्हारि कऽ राखऽ के चीज होइत छै। एहि दुनू के जँ एम्हर ओम्हर कतौ छोड़ि देबै तऽ याद राखब केओ उठा सकैए। ताहि दुआरे एहि दुनू चीज के समुचित स्थान पर राखू जे केओ हाथ नहि लगाबे। ई हमर निहोरा। तऽ तैं जय हो, जय हो, राधे राधे, स्वागत। बचलै एहि गामसँ तऽ बटसारा, चनौरा, मझौरा, सिसौनी, महरैल, ई हमर सभक घर आंगन अइ। सिसौनी एहिठाम बगलमे एकटा गाम छै जे हमर मातृक अइ। और मझौरा हमसब दुर्गा पूजामे अबै छलियै एतऽ धियापुतामे, ओ वी सी आर चलै छलैया पर्दा पर मे, तऽ हमसब देखऽ लेल अबै छलियै। आइ जखन अपना क्षेत्रमे अबै छी जाहिठाम ठेहुनिया मारि कऽ जुआन भेल छी, तऽ निश्चित रूपसँ हर्ष होइत अइ जे जाहि धरती पर हम ठेहुनिया मारि कऽ गुड़कल छी ताहि धरती पर आइ ठाढ़ भऽ कऽ अहाँ सबके बीच संबोधन करबाक अवसर भेटैत अइ। ई माँ मैथिली के कृपा छै। एक बेर चाहब माँ मैथिली के लिए जोर से सब गोटे मिलकर थपड़ी बजाबी जी, कियाकि हम ही कहै छियै कि जाहि माटि पर खेल धूप के भेलो हम जुआन। राधे भाई के कलम से उपजल ई सुंदर सन मुक्तक अपने लोकनि के बीच कि जाहि माटि पर खेल धूप के भेलो हम जुआन, ठेहुन पर में गुरक गुरक का भेल हूँ मेरु समान, परम हंस सम बाल्य काल में सब सुख पैलो, धिक्कार ओहि ओहि जिंदगी के जो निज भाषा भूल गेलो, धिक्कार ओहि ओहि जिंदगी के जो निज भाषा भूल गेलो। तैं कतौ रही दिल्ली, बम्बई, अमेरिका, जापान, कतौ जाय अहाँ I S बनि जाओ, I P S बनि जाओ, इंजीनियर बनि जाओ, डॉक्टर बनि जाओ, लेकिन याद राखब राधे भाई के दूटा मूल मंत्र, एकटा माय और दोसर मातृभाषा। एहि दुनू से कखनो विमुख नहीं होय। एहि दूटा के जँ अहाँ सेवा करबै तऽ निश्चित रूप से भगवती के संपूर्ण कृपा अहाँ पर बरसैत रहत। और तकर ज्वलंत उदाहरण हम छी जे जय आइ मैथिली के सेवा करै छियै, तैं लोक गाम से दिल्ली जाइया कमाई लेल, हम दिल्ली से गाम अबै छी कमाई लेल। बाल बच्चा सपरिवार दिल्ली और राधे भाई गाम में। ई माँ मैथिली के कृपा। और अहूँ सबके ई चीज सिखबाक चाही कि अपन मातृभाषा के जो सेवा देबै तो कोनो जरूरी नहीं छै दिल्ली, बम्बई, पंजाब जाकर कमेनाइ। अपना गामो में रह कऽ कमा सकै छी, अपना ठामो पर रह कऽ कमा सकै छी। माँ मैथिली के निश्चित रूप से आभार प्रकट करै छियै। और कमला के किछार में गाम, एतऽ से मात्र किछु दूरी पर कमला नदी बहैत है। और हम कहै छियै कि झरझर कोसी कमला बहे, सर सर बहे बलान, झरझर कोसी कमला बहे, सर सर बहे बलान, जगह खोलि बैसल अछि उगना ठाम ही बीच दलान। गुरु संग चल एहि धरती पर अयला प्रभु श्री राम। ईश्वर उगना शीश नबौलनि, धन्य धन्य ई मिथिला धाम, धन्य धन्य ई मिथिला धाम, धन्य धन्य ई मिथिला धाम। किएक ने अपना मिथिला पर गुमान करी, जाहि राम के मर्यादा पुरुषोत्तम राम कहल जाइ छनि, पूरा दुनिया में हुनका भगवान के रूप में मानल जाइ छनि, ओहि राम के गर्दन में गमछा लगा कऽ चोर जकाँ अपना आंगन आ नहर हमर मिथिला के मिथिलानी। हम किएक ने अपना मिथिला पर गुमान करी, जतऽ शंकराचार्य सन विद्वान मंडन मिश्र के पत्नी से पराजित भऽ कऽ चलि गेला। हम किएक ने अपना मिथिला पर गुमान करी, जतऽ जगत जननी जगदम्बा हर के नाश से अवतरित भेली। हम किएक ने अपना मिथिला पर गुमान करी, जतऽ कवि कोकिल चूड़ामणि बाबा विद्यापति सन एकटा कलमकार के साक्षात महादेव उगना के रूप में चाकर बन कर रहलखिन। हम किएक ने अपना मिथिला पर गुमान करी, जाहिठाम एकटा मिथिला पेंटिंग के क्षेत्र में भारत सरकार मजबूर भऽ कऽ 7टा पद्मश्री के पुरस्कार देलकै। चाहब जे एक बेर फेर से मिथिला धाम के लेल जोर से थपड़ी बजबाक चाही जी। प्राउड फील करू सब गोटे मिलकर। आइ मद्रास चलि जाओ, आंध्र प्रदेश चलि जाओ, ओतऽ नहि हिंदी बाजल जाइ छै और नहि कोनो आन भाषा बाजल जाइ छै। ओतऽ के जे लोकल लैंग्वेज छै आंध्रा छै, ओतऽ के भाषा तेलुगु छै। एहि दूटा भाषामे लोक ओतऽ बात करै छै। अहाँ बुझियौ नहि बुझियौ, लेकिन ओ बतियात अपने भाषामे। हमसब एखन 29 तारीख के कलकत्तामे कार्यक्रम करै छलहुँ, ओतौ इएह देखलियै कि एकटा बंगाली अपन बंगला छोड़ि कऽ कोनो आन भाषामे नहि बात करै छलै, लेकिन हम मैथिल जतऽ 4टा बैसै छी तऽ तुरन्त टंगटुट्टा हिन्दीमे बजनाइ शुरू कऽ दै छियै। हम चाहै छी बस एतबे कहब कि जतऽ जरूरी छै ततहि मात्र हिंदी के प्रयोग करू, आ नहि तऽ जखन अपना परिवार में अपना समाज के लोक के बीच में बैसू तऽ निश्चित रूप से अपन मातृभाषा के प्रयोग करी। और जो हम ठीक कहि रहल छी तऽ एक बेर हमरो लेल थपड़ी बजा के एहि बात के, हमरो बात के समर्थन भेटबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद। आउ चली अपन संस्कार के परिचय दैत एहि मंच के माध्यम से कवि कोकिल चूड़ामणि अभिनव जयदेव बाबा विद्यापति की सुंदर सन भैरवी वंदना, जय जय भैरव विष्णु भयावनि पशुपति भामिन माया। और ये भैरवी वंदना के संग आज कार्यक्रम के शुभारंभ करी, एहि सांस्कृतिक कार्यक्रम के आगाज करी। हमर सभक संस्कार रहल है कि कोनो शुभ काज करै छी तो सबसे पहले अपना घर के गोसाउन के हुनकर नोतै छी, हुनकर पूजा करै छी। हमरो सभक यह एकटा खून में पैतृक संस्कार भेटल है कि कोनो शुभ काज के शुभारंभ करी तो सबसे पहले भगवती के याद करी। और चली आज उपमंच के शुभारंभ करे छी, लेकिन ताहि से पहले कही जे मंच पर जे हमर फनकार लोकनि छथि, कोनो गीत ता धरि कविता के रूप में रहै छै जा धरि ओकरा संगीत से मिलन नहि होइ छै। और जखन ओकरा संगीत से, जेना कोनो लड़की के मांग में जा धरि सेनूर नहि पड़ै छै ता धरि ओकरा अहाँ औरत नहि कहि सकै छियै, लड़किए कहल जाइ छै। तहिना जा धरि गीत के संगीत से मिलन नहि होइ छै ता धरि ओ गीत गीत नहि बनै छै, ओ कविता के रूप में रहै छै, मुक्तक के रूप में रहै छै, दोहा के रूप में, चौपाई के रूप में, छंद के रूप में, सबैया के रूप में, और नहीं जाने कतेक रूप में रहै छै। लेकिन जखन संगीत से ओकर मिलन होइ छै तो लोकक ठोर पर चढ़ि जाइ छै और लोक ओकरा गीत कह लगै छै। आइ एहि मंच पर कविता के गीत बनेनहार, छंद के गीत बनेनहार हमरा वाम भाग सुंदर सन कीबोर्डिस्ट भाई राम उद्गार जी, जे कि अपने लोकनि के बीच आइ अपन आंगुर के थिरकन से अपने लोकनि के नाच पर मजबूर कर देता। इलेक्ट्रॉनिक्स पैड पर भाई पिंटू जी, ढोलक पर भाई छोटू जी और तबला पर भाई मुकेश जी। माफी साहब संतोष जी, चारू गोटे अपने लोकनि के बीच आइ साज से संगत करता और हमार आवाज जो अपने लोकनि के कान तक पहुंच रहा है, एहि आवाज के पहुंचाबा के माध्यम छोटू साउंड बहेरी। एक बेर चाहब जे जोर से सब गोटे के लेल थपड़ी बजा कर हिनको सबके आशीर्वाद दियौन और आज कार्यक्रम के शुभारंभ करी। बाबा विद्यापति सुंदर सन भैरवी वंदना, जय जय भैरव विष्णु भयावनि पशुपति भामिन माया। और ये भैरवी वंदना के संग आवाज दिया जा रहा छी मिथिला के एकटा उभरैत आवाज जे बहुत कम समय में जन जन के प्रिय भऽ गेल। ओहि आवाज के नाम छै आलोक भारती। एक बार जोर से थपड़ी बजा के आलोक भारती के स्वागत करी। आओ अपना लोग के बीच भाई आलोक